के दाता सरस्वती माता विद्या के दाता। जय सियाराम। हम काजल झा बजै छी। एतऽ छोटका भाईजी और भूषण भाईजी सरस्वती पूजा कऽ रहल छनि। अहाँ सबके केहन लागल? अच्छा लागत तऽ लाइक करब, कमेंट करब। आ सरस्वती देखियौ कतेक सुन्दर लागै छै, अहाँ सबके देखाबै छी। नीक लागैया से अहाँ सब बताउ। देखियौ मंदिर छै, मूर्ति, देखियौ सरस्वती, सरस्वती जी छथिन। आइ मूर्ति एलै, हम सब आइ मूर्ति एलै, हम सब काल्हि पूजा हेतै। हाँ, हम सब पूजा करब ने। काल्हि पूजा हेतै, हम सब पूजा करबै, कॉपी चढ़ेबै अपन। चल। सरस्वती मैया की जय, बिना पुस्तक धारणी की जय। शेयर, कमेंट, अहाँ सब लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब, सब्सक्राइब करब, जरूर करब, जरूर करब जी। इएह हम इएह आनंद आनन्दसँ सेहो बात करबै छी। इएह मूर्ति लऽ कऽ आयल है, जेकि बहुत दूरसँ मूर्ति चलि कऽ एलैए, 5 6 7 किलोमीटर दूरसँ एलैए मूर्ति। हम तऽ खिरमा से लऽ कऽ एलहुँ हेँ। हाँ, तऽ अपने लेकिन अपने सबके एगो चीज बताबी जे हमही सजावट केलहुँ हेँ और हमर छोट भाय छथि भैया, हम्म हम्म जेकि छोटे दिखा दो, तो इएह लऽ कऽ एलथि है ई और ई स्थापना केलथि है। तऽ हम सजावट कऽ लेलहुँ हेँ, लेकिन केहन लागल ई ब्लॉग? ओ आरोही झा कऽ कऽ अथी छै चैनल, हमरो चैनल तऽ अपने सब देखते हैब, आनन्द म्यूजिक ट्रैक और रोहित कुमार झा एंटरटेनमेंट। तऽ सब आदमीके सब्सक्राइब करबै और लाइक, कमेंट, शेयर जे जे हेतै से अहाँ सब करबे करै छियै और कऽ देबै, ठीक जी छै? बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तऽ आरोही झा वाला जे छै से ई न्यू ब्लॉग वाला चैनल अइ, जेकि आरोही झा अहाँके हमर भतीजी छथि और हिनकर लड़की छथिन, जे हिनकर अहाँ जे छै से कनि जादे से जादे अहाँ शेयर करब, कमेंट करब और लाइक करब और और आउ हम सब्सक्राइब कऽ विशेष देबै। विशेष रूपसँ अपनेके हम चचा चाची और एगो बूढ़ी माता छथिन, हुनको से सेहो हम अहाँके गप करबै छी जे अखन के जे छै से सुन्दरता कतेक बनि गेलै और बढ़िआँ माहौल छै, जे बहुत सुन्दर भव्य भव्य जे छै से सुन्दर लागि रहल छै अखन के जे भी अखन ई बच्चा बुच्ची जे जे भी कऽ रहल छै आओर गाँव गाँवमे कऽ रहल छै, सब जगह कऽ रहल छै। और निर्माता में अहाँ देखैत हेबै जे आनंद झा, तऽ आनंद झा में हम ही छी और आनंद म्यूजिक ट्रैको में हम ही चलू छी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तऽ आउ अपनेके हम चचा चाची से सेहो गप करबै। ई सब पूछि। जय सियाराम बाबा। जय सियाराम। अखन जे धिया पुता सबके माहौल छै, सरस्वती पूजा के अवसर छै, ओहिमे उत्साह छै। उत्साह सब भरल जे छै से धिया पुता के और विद्यार्थी सबके देख रहल छियै, तऽ ओहिमे किछु कहऽ चाहै छियै बाबा जे सरस्वती पूजा कतेक सुन्दर से तन मन धन से करबाक चाही? खूब तन मन धन जते देते तते बिल्कुल, विद्या देथिन। बिल्कुल बिल्कुल हैं? बिल्कुल। ऐसा शुद्ध मोने से नहि होइ छै बिल्कुल, सब किछु। बिल्कुल, पूजा बिल्कुल। ककरा कहै छै? बस बस। मोनक शुद्धि से पूजा मोनक होइ छै। शुद्धि से पूजा आ होइ छै। मोन शुद्धे नहि तऽ पूजा कथी बिल्कुल करबै? बिल्कुल बिल्कुल। तऽ बच्चा सबके आशीर्वाद दियौ। आशीर्वाद और ई दियौ। देखला से अहाँके खुशी अछि ने? बस खुशी के आशीर्वाद दियौ जे कम से कम बच्चा हर साल एहि साल के भांति जे छै से करैत अबै। बस एतबे कहऽ चाहब बाबा, और बच्चा सबके आशीर्वाद दऽ कऽ जइयौ। ई हमर गांव के सदस्य और गांव के ग्रामीण समाज और ई कुंवर बाबू छथिन, जेकि एतऽ आबि कऽ सेहो ई सजावट सब जे भेलैया ओ सबके देखै छथिन। और हिनको केहन लागि रहल है अहाँके? ठीक लागि रहल अइ। और बच्चा सबके आशीर्वाद के प्रोत्साहन दियौ जे कम से कम आगाँ हर साल करै। करै की तऽ ई बच्चा सबके प्रोत्साहन दियौ अपने। दाइ, अहाँके केहन लागि रहल है? ठीक लागि रहल है, बढ़िआँ लागि रहल है। कम से कम ओहो बहाने तऽ एतऽ बैस कऽ, ओना तऽ छलहुँ हेँ घरमे बैसल, घरमे बैसल, ओहो बहाने तऽ अहाँके कम से कम आबि कऽ शौक सेहनता सब बच्चा सब पूरा कऽ रहल छै रहल छी तऽ और माता रानी के सेवा में लागल छै बच्चा सब, और सुंदरता बढ़ि गेल छै। सुन्दरता बढ़ि गेल छै। की तऽ एनाही कहियौ, आशीर्वाद दैत रहियौ बच्चा सबसँ। और बच्चा कार्यकर्ता जे अइ दुनू, से अखन तक दर्शन नहि देलक है हमरा। ओहि दुनू आदमी से हम एतबे कहबै जे ओहि दुनू आदमी आबि कऽ किछु बाजऽ एहिमे ब्लॉग में। एगो तऽ अंगना मे गेल। आबि गेल। और फेर हम अहाँके बीच में अखन देखियौ जे इएह ई बच्चा कार्यकर्ता अइ जे अखन कऽ रहल छै काज, और इएह पूजा पाठ में पूरा जे छै इंटर पास छै बौआ रे? छोट भाय छथि। हँ, तऽ बहुत सुन्दर। और हमर ई छोट भाई अइ और ई हमर चचा छथि, जेकि अपने सबके बीचमे छथि। और चचा जी सब पुछबनि जे केहन लागि रहल अइ अहाँके जे धिया पुता जे काज कोनो कऽ रहल छै, धर्म के काज कऽ रहल छै, माँ सरस्वती के जे हर साल करै, केहन लागैया अहाँके? बहुत बढ़िआँ। और आशीर्वाद आशीर्वादे आशीर्वाद। बिल्कुल। बिल्कुल, आशीर्वादे आशीर्वाद। तऽ एनाही कहैत रहियौ आ एनाही करैत रहए। एनाही हर साल होइत रहै उत्साह। जी। भगवान करे। एहि बेर पहिल बेर एहि दरवाजा पर भऽ रहल अइ ने? भऽ रहल अइ। बिल्कुल। तऽ अहाँ सबसँ एतबे निवेदन अइ जे एनाही जय माँ सरस्वती लिखू आओर कमेंटमे, आओर ब्लॉग चैनल जे छै से ई छै, आओर ब्लॉग चैनल पर अपने सब जुड़ल रही, आओर एनाही अहाँके हम सार्वजनिक जे छै से कऽ कऽ देखायब कोनो भी सिस्टम। आओर देखियौ कते सुन्दर जे छै से सजायल छै दरबार, माँके दरबार। कमसँ कम जते जहाँ तक सजि जाय ओतेक बढ़िआँ छै। ता धरिके लेल हम इएह ब्लॉग पर एते तकके जे छै से अहाँके ब्लॉग देखायब, आओर विशेष रूपसँ अगिला काल्हि एपिसोडमे देखायब। फेर हम अहाँके जे छै से काल्हि पूजामे जहिया माताके पट खुलतै, पूजा हेतै, प्राण प्रतिष्ठा हेतै, ओहिके बाद अपनेके फेरसँ हम दर्शन करायब माता रानीके। ता धरिके लेल जय मिथिला, जय सियाराम, जय जनक प्रदेश।